सब आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम अहाँ सबके लेल लेलहुँ हन क्लास 12वीं मैथिली के नया सीरीज पार्ट 1, पार्ट 1 के टॉप 50 ऑब्जेक्टिव क्वेश्चन। एहि प्रकार से अहाँ के 1 से लऽ कऽ 10 गो सेट लऽ कऽ आयब एग्जाम तक। अगर अहाँ सब पूरा सीरीज देख लेबै तऽ ई अहाँके हम श्योर कहै छी एक नम्बर नहि छूटत, कियाकि एहिमे अहाँके हम हिंदी यानी कि मैथिली के साथ साथ व्याकरणो लऽ कऽ साथमे चलब। एहिके लेल अगर अहाँ सब चैनल पर पहली बेर जुड़लहुँ हन तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, कियाकि जहिना हम पार्ट 2 लऽ कऽ आयब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन मिलत। ध्यान देबै, सीरीज हम शुरू केलहुँ अहाँ सबके लेल मैथिलीके सम्पूर्ण तैयारी करबाक लेल हम सीरीज शुरू केलहुँ हन। ई अहाँके सीरीज नंबर 1 अछि, पार्ट 1 अछि। एहिके बाद पार्ट 2 3 एना कऽ एग्जामसँ पहिले अहाँके 10 के 10 हम सीरीज लऽ कऽ आयब आ प्रत्येक चैप्टरके वीडियो लऽ कऽ हम आबि रहल छी। आइ हम पार्ट 10के अपलोड, पार्ट 9 के 10 के अपलोड करब। एहि प्रकारसँ एग्जाम तक अहाँके मैथिलीके सम्पूर्ण तैयारी करा देब। अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीके सम्पूर्ण तैयारी करी तऽ एहि चैनलके सबसँ पहिले सब्सक्राइब जरूर करू। जस्ट सब्सक्राइब करू। अगर अहाँ सब ई वीडियोके पसन्द अगर अहाँ सबके आयत तऽ एहि वीडियोके लाइको जरूर कऽ देबै। ठीक छै, चलू वीडियो शुरू कर रहल छी। पहिल क्वेश्चन होइ छै, बाढ़िक हकरोश के रचयिता छथि पंडित गोविंद झा, आरसी प्रसाद सिंह, हर्षनाथ झा, मनबोध। तऽ ध्यान देबै, बाढ़िक हकरोश के अगर रचनाकार के बात करी तऽ के अछि अहाँके एक के उत्तर भऽ जायत मित्र सब बी, यानी कि आर सी प्रसाद सिंह भऽ जायत। के R C Prasad Singh. Question number 2 अछि, डॉक्टर जगदीश चंद्र झा के रचना अछि बड़ा दिनक धूमधाम, बाबी, रूना, सीमक लती। तऽ 2 के अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि बड़ा दिनक धूमधाम, राइट आंसर यानी कि अहाँके ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर चलै छी 3 की ओर। क्वेश्चन नंबर 3 अछि, आवाहनक रचयिता छथि, आवाहनक रचयिता के छथि? अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, सोमदेव, भुवनेश्वर सिंह भुवन, लालदास, मनबोध। तऽ 3 के अहाँके जे उत्तर भऽ जायत यानी कि भुवनेश्वर सिंह भुवन, भुवनेश्वर सिंह भुवन। क्वेश्चन नंबर 4 अछि, प्रोफेसर माइनन मिश्र के रचना अछि टूटैत किलक जात, हाथीक दाँत, बाबी, ऋतु वर्णा। मित्र सब ध्यान देबै, एहिके अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि टूटैत किलक जात। ठीक छै, क्वेश्चन नंबर 5 की ओर चलू। गोबर थिकहुक हम के रचयिता छथि मार्कंडे प्रवासी, सोमदेव, बैजनाथ मल्लिक विधु, गोविंद दास। तऽ 5 के उत्तर भऽ जायत अहाँके सी, बैजनाथ विधु मल्लिक। क्वेश्चन नंबर चली 6 की ओर। क्वेश्चन नंबर 6 अछि, डॉक्टर दुर्गानाथ झा शीर्ष रचना अछि मैथिली साहित्य नचारी, अधोगति, सीमंतनी, ऋतुवर्णा। तो 6 के अहाँके यानी कि डॉक्टर दुर्गानाथ झा शीर्ष रचना के बात करी तऽ अहाँके की भऽ जेतै मैथिली साहित्य में नचारी। ठीक छै, ध्यान देबै क्वेश्चन नंबर 7 पर। 7 अछि, छुतहर रचयिता छथि गौरीकांत चौधरी, पंडित गोविंद दास, काशीकांत मिश्र मधुप, लालदास। तऽ 7 के अहाँके उत्तर भऽ जायत मित्र सब यानी कि काशीकांत मिश्र मधुप। ध्यान दियौ क्वेश्चन नंबर 8 पर, राजकमल चौधरी रचना अछि ललका पाग, सीमक लत्ती, ओवरलोड, रूना। तऽ 8 के अहाँके एकदमसँ राइट आंसर भऽ जेतै यानी कि राजकमल चौधरी के छै सीमक लत्ती। 8 की भऽ जेतै अहाँके, माफ करब, यानी ललका पाग हेतै, सॉरी, यानी कि 8 के उत्तर अहाँके ललका पाग भऽ जायत, यानी कि ई सीमक लत्ती नहि हैत। राजकमल चौधरी के रचना की छै अहाँके ललका पाग। क्वेश्चन नंबर 9 अछि, चिनगी के रचयिता छथि कथी के? चिनगी, चिनगी जानै छियै लुत्ती जकरा कहै छियै। चिनगी के रचयिता छथि आर सी प्रसाद सिंह, डॉक्टर कांचना झा किरण, मधुप जी, सोमदेव। 9 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि बी, यानी डॉक्टर कांचीनाथ झा किरण। 9 के the right answer B भऽ जायत। देखियौ टोटल इंपोर्टेंट क्वेश्चन अछि, एहिके लऽ कऽ अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखब और प्रत्येक सीरीज अहाँ सब वीडियो के वॉच करब, कियाकि अहाँके 10 गो हम पार्ट लऽ कऽ आबि रहल छी। पार्ट 1 अछि मिशन 2022, अहाँ सबके याद रखब। अगर पूरा वीडियो देखै छी, पूरा सीरीज देखै छियै तऽ 90 के यू नहि रोकत। सारांश के साथ साथ अहाँ सब ऑब्जेक्टिव क्वेश्चन देखैत चलब तबे। क्वेश्चन नंबर 10 अछि, ललितक रचना अछि ललका पाग, ओवरलोड, बाबी, सीमक लत्ती। तऽ 10 के उत्तर भेट अहाँके बी, यानी कि ओवरलोड। ललितक रचना अछि अहाँके ओवरलोड। क्वेश्चन नंबर 11 अछि, जाक गीत जगजीत, जाक गीत जगचित चोरावल कोन पदक पाँति अछि? जाग गीत जगजीत चोरावल कोन पदक पाँति अछि? विद्यापति वंदना, आवाहन, शरद संगीत, चिनगी। 11 के अहाँके उत्तर भऽ जेतै विद्यापति वंदना के। कथी के? विद्यापति वंदना के। जनबै क्वेश्चन 12 अछि, मृतिका एक एके कुम्हार कोन पदक पाँति अछि? छुतहर, मनुखक जीवन, बाल लीला, कुसुम वंदना। तऽ 12 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि ध्यान देबै छुतहर के। कथी के? छुतहर के। क्वेश्चन 13 अछि, परमेश्वर झा के जन्म स्थान अछि बिस्पी, तरौनी, मंगरौनी, मोतीपुर। तऽ 13 के मित्र सब अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि तरौनी। कतऽ? तरौनी। क्वेश्चन नंबर 14 अछि, रूना के पति के नाम छल, कथी छल? राघवेंद्र, चंद्रशेखर झा, अश्विनी कुमार, महादेव सिंह। तऽ 14 के उत्तर भऽ जायत अहाँके चंद्रशेखर। रूना के पति नाम की रहै? चंद्रशेखर। ठीक छै। क्वेश्चन नंबर 15 अछि, महामहिम डॉक्टर शरण गंगानाथ झा के जन्मस्थान अछि सरिसब पाही, सहमौरा, महिषी, बनगांव। तऽ देखियौ 15 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि ए सरिसब पाही। क्वेश्चन नंबर 16 अछि, ध्यान देबै, प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह कोन ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार हिनका दिल्ली में देल गेल छलै? यानी कि प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के। तऽ 16 के अहाँके जे उत्तर भऽ जायत, ध्यान देबै, पुरस्कार पहिलके रहए। ऑप्शन अछि अहाँके 2002, 1998, 2005, 1995। तऽ 16 के उत्तर भऽ जायत अहाँके बी 1998, यानी कि 1998 में हिनका पुरस्कार देल गेल रहै। क्वेश्चन नंबर 17 अछि, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ कोन कॉलेजमे प्रधानाध्यापक छलाह? सी एम ए कॉलेजमे, यानी कि सी एम कॉलेज यानी सी एम साइंस कॉलेज कहि सकै छी, एगो सी एम कॉलेज, एगो सी एम आर्टो कॉलेज छै, आर के कॉलेज, मिलत कॉलेज, जनता कॉलेज। तऽ 17 के अगर हम बात करी डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ कोन कॉलेजमे प्रधानाध्यापक छलाह, तऽ 17 के अहाँके उत्तर हैत यानी कि ए सी एम कॉलेज के, C M college. Question number 18 अछि, कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता ही पर निर्भर करैत अछि, कोन शीर्षकमे उद्धत अछि? यानी कोन शीर्षक से पाँति लेल गेल अछि? राष्ट्रीय एकता महत्व, मैथिली निबंध साहित्य रूपरेखा, अधोगति, सीमक लती। 18 के अहाँके द राइट आंसर भऽ जेतै यानी कि ए राष्ट्रीय एकता महत्व। क्वेश्चन 19 अछि, घट घट में वासी प्रहा एक कोन पदक रचना ठीक? याद रखम, एको क्वेश्चन अहाँके एग्जाम में नहि छूटत अगर अहाँ सब पूरा सीरियस सीरीज देखबै तब ही। ई पहिल सीरीज अछि, बाल लीला, छुतहर, आवाहन, चिनगी। तऽ 19 के द राइट आंसर अहाँके भऽ जायत बी, यानी कि घट घट, यानी कि घट घट में वासी वहाँ एक कोन पदक रचना ठीक। तऽ छुतहर से ही लेल गेल अछि पाँति। क्वेश्चन नंबर 20 के चलू, सोमदेवक मूल नाम अछि गौरी शंकर प्रसाद, महेश झा, सोमदेव झा, रामदेव झा। तऽ 20 के अहाँके द राइट आंसर भऽ जायत ए गौरीशंकर प्रसाद। क्वेश्चन नंबर 21 अछि, ध्यान देबै, मयंक के परिभाषित शब्द होइत अछि सूर्य, चंद्रमा, आकाश, तरेगन। सूर्य, चंद्रमा, आकाश, तरेगन। तऽ मयंक के पर्यायवाची की होइ छै? की होइ छै? चंद्रमा होइ छै। क्वेश्चन नंबर 22 अछि, दिनकर के पर्यायवाची शब्द होइत अछि चंद्रमा, सूर्य, दोपहर, आकाश। तऽ 22 के द राइट आंसर भऽ जायत यानी कि सूर्य। क्वेश्चन नंबर 23 अछि, रक्त के पर्यायवाची शब्द होइत अछि खून, पस, लाल, रंग। तऽ 23 के अहाँके की भऽ जेतै? रक्त के की हेतै पर्यायवाची? खून भऽ जेतै। खूनम खून क्यों खूनम खून कऽ दियौ। अहाँ एते तैयारी करू कि बुझियौ तऽ एहि बेर मैथिलीमे 90 पार होबाक चाही। ठीक छै, अगर अहाँ सबके पढ़बै ने, चैनल पर विजिट करबै, शुरूसँ अन्त तक देखबै, तऽ अहाँके 90 नंबर केओ नहि रोकत। मैथिलीमे नंबर ओनाहिते दनदना कऽ उठत। खाली अहाँ सब पूरा सारांश देखियौ आओर ऑब्जेक्टिव क्वेश्चन सेहो देखियौ, तब कहबै हँ श्याम सर जी अहाँ कहने रहौं, अहाँके बात एकदमसँ सही भेल। ठीक छै, क्वेश्चन नंबर 24 पर चलू। दुख पर्यायवाची शब्द होइत अछि सुख, कष्ट, अस्वस्थ, बीमार। तऽ दुखके पर्यायवाची नहि पुछलकै। हँ, तऽ दुखके पर्यायवाची की हेतै? दुखमे कहै छी, कष्टमे छी हम, कतेमे छी, कथीमे छी? कष्टमे छी। भार्याके पर्यायवाची होइत अछि मामी, नानी, पत्नी, भौजी। तऽ भार्याके पर्यायवाची की होइ छै? भौजी तऽ नहिए हेतै ने? कि भार्याके पर्यायवाची की हेतै यौ? अहाँ सब बता सकै छी तऽ बताउ ने, फटाफट कमेंट करू। तऽ भार्याके पर्यायवाची 25 के बता दै छी, हम बता दै छी कि अहाँ सब छोड़ू, पत्नी। अहाँ हम जानै छी बहुतेके आबैत हैत, बहुतेके नहियो आबैत हैत। जिनका आबैत हैत बहुत बढ़िआँ, आ जिनका नहि आबैत हैत सीख लिअ। यानी कि भार्याके पर्यायवाची की होइ छै? पत्नी। कनियोके कहै छै, यानी पत्नियोके कहै छै भार्या। भार्या। सरस, सरसके शब्दार्थ होइत अछि सरसके, सरस, सरस, रस, सरल, रसयुक्त, पाकल, परिपक्व। देखियौ 26 के अहाँके जे उत्तर भऽ जायत, फटाफट मारियौ, जवाब देने जइयौ, यानी कि रसयुक्त। क्वेश्चन नंबर 27 अछि, मेहाक शब्दार्थ होइत अछि मेह, मेघ, आकाश, सूर्य। तऽ मेहाके शब्दार्थ की होइ छै? कनि मेघ होइ छै ने मेहा, मेघके शब्दार्थ कहतै मेघ, मेहा। 27 के मारू फटाफट आंसर अहाँके बी। आननक, यानी कि आननक शब्दार्थ होइत अछि कान, आँखि, मुख, नाक। तऽ 28 की हेतै? यानी कि आनन के आँखि, अखियों से गोली मारे जाइ छै ने। चलू क्वेश्चन नंबर 29, नेहरू शब्दार्थ होइत अछि बाघक बच्चा, महिषक बच्चा, गायक बच्चा, बकरीके बच्चा। बोलू केकर बच्चा? तऽ नेहरू यानी कि गायक बच्चा। 29 के मारम सी। ठीक छै, कथीके बच्चा? गायक बच्चा। कंचन के शब्दार्थ होइत अछि लोहा चांदी सोना पीतल। लोहा चांदी सोना पीतल की होतै यौ? फटाफट बता सकै छी अहाँ सब, बताउ ने, कमेंट करू। 30 के अहाँके उत्तर भऽ जायत सी, कनक यानी कि सोना। कान लटकाबै छी ने, बुलकी कानी जे भी अहाँ सब पहिनैत हेबै, सोना चांदी। चलू सोना के बात करै छी। कंचन के शब्दार्थ होइ छै अहाँके सोना। की होइ छै? सोना होइ छै। ध्यानसँ ध्यान देबै। 31, सुक्तिके सन्धि विच्छेद करियौ तऽ कनि अहाँ सब। सुक्तिके सन्धि विच्छेद होइत अछि सु प्लस उक्ति, सु प्लस अक्ति, सु प्लस उकेती, सु प्लस उक्की। तऽ की हेतै? कतेक आसान छै ने। सुक्तिके कभी हम सन्धि विच्छेद करै छियै तऽ सु प्लस उक्ति ने हेतै की? सु धन उक्ति। की भऽ गेलै ने सन्धि विच्छेद? आब करबै रमेशके सन्धि विच्छेद। रमेशके सन्धि विच्छेद होइत अछि तऽ रमेशके तऽ कतेक आसान। अहाँ सब मारू फटाफट आंसर, कमेंटो करैत चलू सब। अहाँ सब कमेंट आ नहि करैत रहै छी। कमेंट करबै तऽ की हैत? किछु थोड़े खा जायत? कमेंट करू। आओर की सब इच्छा अछि अहाँ सबके, आओर कोनो प्रकारके कोनो समस्या अछि, कोनो क्वेश्चन अछि, अहाँ सब कमेंट भरि दियौ फटाफट। गलत कमेंट नहि करब खाली, बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करू। उमेशक सन्धि विच्छेद होइत अछि उम प्लस मेष, उमा प्लस ईश। तऽ अहाँके 32 के जे उत्तर भऽ जायत यानी कि बी, उमा प्लस ईश। स्वागत के सन्धि विच्छेद होइत अछि। स्वागत करियौ, किनका करियै स्वागत? महेश जी के स्वागत की हैं? स्वागत के सन्धि विच्छेद होइत अछि सु प्लस आगत। तऽ की होबाक चाही? 33 के मारि दियौ सु प्लस आगत यानी कि स्वागत। परमेश्वर के सन्धि विच्छेद होइत अछि कथी के? परमेश्वर। ध्यान देबै, क्वेश्चन अछि अहाँ सबके, परमेश्वर के सन्धि विच्छेद होइत अछि की हेतै? पर जोड़ मेश्वर कि परम जोड़ ईश्वर कि परम जोड़ स्वर कि परमे जोड़ ईश्वर, परमे जोड़ स्वर? तऽ 34 की होतै? 34 कहतै अहाँके बी, परम जोड़ ईश्वर। 35 अछि, निष्फल के सन्धि विच्छेद होइत अछि। निष्फल, निष्फल, नी प्लस फल, कते आसान छै। नी धन फल यानी कि निष्फल। काटी या नहि कहै छै काही काटब। काही काटब के अर्थ होइत छै, कहै छै ई काहि काटै छै कन ई छोड़ा की करै छै? काहि काटै छै। कोन छोड़ा? महेश। महेश कहियो कहियो काटै छै। हँ, काही काटब के अर्थ होइत अछि तऽ अहाँके 36 के जे उत्तर भऽ जायत, ध्यान देबै, कहै छै काहि काटै छै यानी कि कष्ट भोगब। चलू महेश कष्ट नहि भोगतै। काहि काटब यानी कि कष्ट भोगब। ध्यान देबै, क्वेश्चन की छै अहाँके? काहि काटब के अर्थ होइत अछि तऽ उत्तर हैत अहाँके कष्ट भोगब। 37 पर चलू। बातक धनी के अर्थ होइत अछि बातसँ कमायब, गप्पी, बात बनायब, जकर बातमे। ध्यान देबै तऽ यानी कि बातके धनी, छुच्छे खाली बाते धनी छै, किछु तऽ छै नहि है। बातके धनी गप नहि होइ छै, खाली गप्पे करत, लम्बा चौड़ा की करत? खाली गप्पे मारत। की एक आध गो हमहूँ देखने छी, खाली लम्बा चौड़ा गप खाली हाँकि लिअ ने, गप्पेके धनी आ कुछो नहि, छुच्छे छुच्छे डिंगे हाँकलक खाली। आब कहै छै लंक, लंक लेबके अर्थ होइत छै कथीके? लंक लेब, लंका जायब, भागी जायब, दौड़ब, कूदब। तऽ लंक लेबके बात नहि होइ छै की छै? लंक लऽ कऽ हम भागि जेबो कन, की हेतै? लंक यानी भागी जायब। 39 अछि, पानि राखब के अर्थ होइत अछि प्रतिष्ठा राखब, पानि पियब, प्रतिष्ठा नष्ट करब, प्रतिष्ठा। तऽ 39 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि प्रतिष्ठा राखब। पानि राखि कमसँ कम प्रतिष्ठा तऽ राखि लिअ हमर। अहाँ सब कहै छियै तऽ बढ़िआँसँ कनि तैयारी करू, मेहनत करू। एग्जामके मात्र 10 दिन बचल अछि, मुदा अहाँ सबके कनियो सुधरैवला नहि छी। बहुते विद्यार्थी सब एहन अछि जे हम क्लासमे कहि कहि कऽ थाकि गेलहुँ हन, मुदा कहै छी यौ 10 दिन एग्जामके बचल यऽ, कनि हमरो ध्यान राखब, कनि हमरो नाम करब, माँ बापके नाम करब, समाजके नाम करब। पढ़बै तब ने। वीडियो बना दै छी, कहै छी अहाँ सब वीडियो बनाउ सर, वीडियो बनाउ। आ वीडियो बनाबै छी तऽ देखबे नहि करै छी। देखबो करै छी तऽ कनि देख लै छी, स्किप कऽ कऽ जाकऽ की कॉमेडी वीडियो देखै छी, तला धी देखै छी, मतलब जे मोन होइ से देखैत रहै छी। कमसँ कम पढ़ाइ भरि तऽ कमसँ कम देखियौ, ई सब वीडियो सब देखियौ शुरूसँ अन्त तक। अहाँ सबके लेल मैथिलीके हम वीडियो बनाबै छी, कते मेहनत करै छी, मुदा अहाँ सब की करै छी? 1-2 मिनट वीडियो देख कऽ फटाक से स्किप कऽ दै छी। एनामे काम चलतै? चलू, क्वेश्चन 40 अछि, टांग अड़ायब के अर्थ होइत अछि बाधा देब, बाधा दूर करब, टांग तोड़ब, टांग बचायब। तऽ 40 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि बाधा देब। क्वेश्चन नंबर 41 अछि, उत्साह के विपरीत शब्द होइत अछि खुशी, प्रसन्न, अनुत्साह, दुखी। तऽ 41 के फटाफट उत्तर भऽ जायत यानी कि अनुत्साह। क्वेश्चन नंबर 42 अछि, दुर्गम के विपरीत शब्द होइत अछि अगम, सुगम, कठिन, दुरूह। तऽ 42 के उत्तर भऽ जायत यानी कि सुगम, दुर्गम के सुगम। क्वेश्चन नंबर छै अहाँके, स्वदेश के विपरीत शब्द होइत अछि। देखियौ, स्वदेश कहै छै ताहिके लगत अहाँके स्वदेश यानी कि प्रदेश हेतै, मुदा कहत रहै कि विदेश के विपरीत तब हेतै रहै दोसरक देश। बहुत विद्यार्थी एहिमे फंसैत रहै छै एखन। ध्यान देबै, स्वदेश के विपरीत हेतै अहाँके यानी कि प्रदेश। कमा कऽ एलखिन हन बौआ। प्रदेशसँ। क्वेश्चन नंबर 44 अछि, आकाशके परिभाषित शब्द होइत अछि धरती, पाताल, समुद्र, नभ। तऽ अहाँके आकाशके 44के जे उत्तर भऽ जेतै अहाँके की भऽ जेतै? डी, यानी कि नभ भऽ जेतै, आकाशके नभ। 45 नंबर क्वेश्चन, उत्कृष्टके परिभाषित शब्द होइत अछि नीक, निकृष्ट, सर्वश्रेष्ठ, खराप। तऽ 45के अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि नीक। 46 अछि, सर्वनामके कतेक भेद होइत अछि? 5 कि 4 कि 6 कि 7 गो? सर्वनाम कतेक भेद होइत छै? तऽ 46के भऽ जेतै अहाँके सर्वनामके सर्वनाम, तऽ सर्वनामके भेद अहाँके भऽ जेतै 6 गो हो। ठीक छै यौ। क्वेश्चन नंबर 47 पर चलू, संधिके भेद अछि 3, 4, 5, 6 गो। तऽ संधिके अहाँके भेद भऽ जायत 3 गो। 48, जे कम बाजा एक शब्द होइत अछि अल्पभाषी, मितभाषी, बचाल, बौक की? तऽ कम, जे कम बाजै तऽ बौका थोड़के होइ छै जे कम बजै छै, यानी कि अल्पभाषी, मितभाषी, बचाल की होबाक चाही? तऽ मितभाषी जे रहत ने, बोलबै एगो तऽ ओ बोलत आधा गो, यानी कि अहाँ 5 गो क्वेश्चन पुछबै तऽ 2 गो आधे गो बोलत, यानी कि मितभाषी जे कम बाजै ओकरा कहल जाय मितभाषी। 49, जे पहिने कहियो नहि भेल होइके एक शब्द होबाक चाही, की होबाक चाही? अपूर्व, आश्चर्य, अभूतपूर्व, कठिन। 49के अहाँके उत्तर हैत सी, अभूतपूर्व। कहतै वाह, आइसँ पहिले एना कहियो नहि भेल रहै, ई तऽ अभूतपूर्व अछि। 50 नंबर क्वेश्चन, विष्णुक उपासक एक शब्द होइत अछि शाक्त, शैव, वैष्णव, अघोरी। तऽ 50के उत्तर अहाँके भऽ जायत सही सही वैष्णु, विष्णुके वैष्णव। एहि प्रकारसँ वीडियो ई एतहि खतम करै छी, पार्ट 2 लऽ कऽ आयब। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द भेल हैत तऽ वीडियोके लाइक करू, फटाफट लाइक करू, जतेक लाइक करबै तऽ एहिके बाद अगिला चैप्टर यानी सीरीज 2 लऽ कऽ हम आयब। अहाँ सबके जे भी बोलबाक अछि कमेंट करू। अगर वीडियो पसन्द आयल है तऽ जरूर कमेंट करबै, लाइक करबै। एहि प्रकारसँ वीडियोके एतहि समाप्त करै छी। धन्यवाद।